भाभी हम जाइ छी पढ़ै ल। हे महारानी कता पढ़ै ले जाइ छी। क्या दिन हम अहाँके समझा देली से अहाँ पढ़ै लिखै लए नहि जाउ तऽ कान नहि सुनैया। काल्हि नहि जेबै भाभी पढ़ै ल। की करबै पढ़ि लिख आइ ककरा कमे खेबै? कम कम नहि पढ़बै तऽ अपन नाम गाम लिखल तऽ सिखबै ने। हाँ नाम गाम सब धियो पुता लिखै लए सीख जाइ छै, सएह कमा के देबे करत खाइ लए। हाँ तऽ भए गेलै ओकरे टा पर रहबै। हाँ तऽ कथी चुपचाप घरमे अपन काम टहल करै लए सीखू। अहाँ नहि पढ़ना छै कते भैया टोचर दैया अहाँके। हमरा कथी टोचर दै छै? हम तऽ देबे कर छै करि कऽ खाइ लए। हमरा कथी टोचर? 500 टका तऽ दऽ दै छै 1000 टका से। हे हमरा फेर कहि देली हमरा नहि अथी करू बुझलियै, नहि थोपिया देब। कहलियै भाभी हम जेबै पढ़ै लए तऽ जेबै पढ़ै लए, जे भी जाउ मरि जेबै जेबै तऽ के नौकरनी बना कऽ राखि दे जहाँ ठुसबै। नहि बनाबै हम जेबै तऽ अपने से बनेबै। हम अपने बना कऽ खायब। हमहूँ बैठै छी पढ़ै लए, बड़ा पढ़ै लए हमहूँ देखै छियै पढ़ि लिख कऽ कथी करि लेतै एकर बहिन। पढ़ै वाली बनलै यऽ कहाँ केना सुनू कथी केना सुनू कतौ पढ़ै लिखै लए नहि जेना हेतै बुझलियै कि नहि? बड़ पढ़ै लिखै वाली बनलै यऽ पढ़लै। चुप चल घरमे काम कर आ खाना बना कऽ जो। पढ़ै लिखै लए जेतै पढ़तै। कथी कहै भैया के? कथी कहै भैया के? की करै तो भैया आँय मारि देतौ हमरा। मुँह जति कटी फेर फुले मुँह तोड़ देबो हम। काम धंधा हमरा उल्हन प्रयास सुनात जकर भौजी केहन छै फेर पटकै छुरा कैला पटकै छुरा कैला राखै छी। हाँ तऽ नीक राखै। अइ छलाही ना काम नहि करू मारब मुँह मे मुँह झाड़ि देब हम। केहन गेलै केहन खानदान से छै सबटा एके रंग छै, कपार दुखा के राखि दै छै। हे महारानी काम करू हम आबै छी कनी बाड़ी से बकरी तकरी देखने। की भेलो की भेलो गई की भेलो? स्कूल नहि गेलही? घर में बैठ के की करबी एकना? जात रहिए भाभी के कॉपी किताब छीन के फेंक देलकै। नहि जाते छै काम कॉपी किताब छीन के फेंक दै छै, एकरा कॉपी किताब छीन के फेंक दै छै। पढ़ै में मन लगै छौ? स्कूल जेबी तू जहो दिन रहै छौ तहो दिन के जे छुट्टिए छै, सब दिन तोरा स्कूल में छुट्टिए रहै छै। ओए बात त तोरा के नहि बुझल छै, जहिया से बाप माय मर गेलन तहिया से तोरा के हमर वैल्यूए करल छोड़ देलौ संगना घर में बुझला। केना के वैल्यू? कोई तोरा के सब अनेरे अथी टा भेली एतने टा से एते टा भेली अनेरे। नहि पढ़ै ले नहि जा दै छौ ना। बकरी वाली सब को बाजार खैस जाइ छै कान गेलियै खोल दै छै छोड़ दै छै। एकरा स्कूल के अनेर बाजार अनेर। हां एकरा स्कूल के जा देलियै? हाय एमा सुन स्कूल कथी छै? स्कूल जाइ छै ना तऽ तो सब छोरा मुंडा से गप करैत रहै छै बुझलियै। ओ तू चिन्है छी ने जे हम ककर बहिन छी? ओ हां तऽ चिन्है छी उहे खातिर कछ बिगड़ जाय। मारिए ने देली काटिए ने देली तऽ फेर कनर देने काटि देली तऽ फेर कनर। अहाँके बहिनो को उहे में मन लागैया हम बात नहि बुझै छी से गप। स्कूल पढ़नाइ लिखनाइ की छै? देश के भविष्य छै विद्यार्थी। ओ बहाना मारि के जाइया से हम स्कूल जाइ छियै पढ़ै लए जाइ छियै, लेकिन पढ़ै लए नहि जाइया घरे लए जाइया। गे स्कूल जाइ छी तऽ पढ़ै लए जाइ छी ने? तऽ पढ़ै नहि छै तऽ कथी है फर्स्ट फर्स्ट जे नंबर निकालै छै केना घूस दए के मास्टर के फर्स्ट फर्स्ट नंबर निकालै छै। कहिया घूस देलौ? ई दोसरे गप कहै छै हमरा। उ कहले ने घर वाले जा के से आन पति बहिन का कोनो मतलब नहि बाजू बुझलियै ने हम कते हाथ दूध के बात बुझै छियै। जमाना खराब छै ई बात बुझलै। हेरो नहि किछो भेलै, हेरो नहि किछो भेलै, तू कान पाछ नहि रहै छियै ना। कथी भेल अंगना में देखै छौ डमा डिग्री उठै छौ, कथी भेलै ककरा? ककरो किछो नहि भेलै, कान नहि पाछ न रहै ना। नहीं हम अखनी जाइ छलियै तब हम सुनलियै तऽ कहलियै से एकरा अंगना में कथी के धमो। आब देखी ई छोड़ी जमान भेलै एक थप्पड़ मारे वाला छै से तऽ नहि छै। मारबै हम गलती करै छी कथी जे तोरा के मारबा? स्कूल जाइ छै तऽ स्कूल जेतै पढ़ि के लिख के एतै ओतऽ लोल पकड़ के चीर कहै तऽ छियै जे जते पढ़बी ने तू पढ़ खर्च दै वाला हम छी। पढ़ै से मना नहि करा लेकिन है ई छ ने ई नहि बेसी पढ़ल लिखल छ। कथी कहलियै? ई पढ़ल लिखल नहि छै अगर हुंड दिमाग छै। बचबे नहि करू बुझलियै? अहाँ नहि बचबै से डॉक्टर इंजीनियर तो फाइल कर देबै हम। कहाँ न कहै छै जे स्कूल जाइ छै तऽ नहि बुझै छै कल जमाना से तऽ स्कूल हमर 10 कट्ठा खेत छै ने ओहिना कोदारि पारै छियै 12 टा बैल करै छियै कहियो ने ओकरा देखलियै कोनो बात व्यवस्था। लेकिन दू मुहा साफ बेसी नहि बाजू हमरा। दोसर तेसर लड़की रहै छै ने भैया देखै छी हे चिट्ठी लिख लिख के फेंक देतौ। आ बाप रे हमरा खेत में ढेरी देखबी ने चिट्ठी का। आब कहाँ चिट्ठी चिट्ठी के चलते हमरा और टाइम में चले। स्कूल में फोन नहीं ने कर दै छै अखनियो कतौ ई होमवर्क बना आ ई बनबैत रहतो लिखैत रहतो चिट्ठी आ झा देना कहै छौ तऽ एते 8 दिन पर नहीं ई नहीं ई नहीं ई नहीं एकरा कहियो ने ए सत वार्ता ई नहीं बेसी सत वार्ता। अच्छा बुझा यहाँ की वहे एको दा ननद के ननद बुझै छियै। कथी बुझबै? हमरा घर में नहीं छै बहिन से त केना के राखना छै अखनी पढ़ाई छै 11 क्लास में। आइयो अखनी तो हम डाइट से अथी करके नहीं राखिए दू अनार होतै गलती करबै त सुन आब एकला दो धार में पड़ गेल छै कहीं केना के my नहीं छै अगरा कोनो लुरि नहीं सिखेते तो ससुराल जेते त my नहीं रहे भौजाई रहे ककरा करै छै काल्हि टाइम से कह आ यदि डांटे छै my रहतिए त ते दुख देतिए एक थप्पड़ ई बात नहीं बुझै छै एक थप्पड़ मारियो के सही के लुरि सीख हर चीज सीख पढ़ाइयो ने सीख त पढ़नाइयो जो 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 स्कूल जाइ छी त मारे सुन टाइम स्कूल पढ़ाई ला जब अभी काम नहीं कर लिया तो बुझ जाओ फिर लेकिन हम कह दे नहीं बुझली घरों का काम करते पढ़बो करते तोर के तो बेकार में होते टेंशन लै छी जर जवान झा मारे गाय वाला रहल इज्जत प्रतिष्ठा ले जाइ छी हमहु भैंस खोलना छी ओदमे जाइ ओइ में जे कोनो भांज भाई तो तब त पढ़ाई लिखाई नहीं रही हमर काम है आगुने देख के अगर बाप बियाह कर लगी कोई बोली अच्छा ना अथी जोका कोयली जोका कू हां कू कू घर के नचावे खाली तब ना कर लगे देखै छी ठोर केना केना है जो कार को कार चाय चाय उड़े छै काय अच्छा तू पंचायती ने करबा जो हां हम नहीं छी हम केना के भैया एहन मगी तर में रहै छी ए तर में ए लाल बहरा जी पकड़ के तान ले आ तोरा तोहर बहुरिया केहन छौ हम बुझै छियै ना साँझ हो एक झांटा भोर हो एक झांटा बात करे छै कहल के की जे तोहर शपथ के जो भैया हमर हमर शपथ नहीं ले कह त बहू के शपथ खा चाय पिए खातिर कते लड़ाई भेलो साँझ के ना चाय कहै छै नहीं पी सेहत के लागी खराब पी छै लिवर कमजोर होइ छै दुकान पर रख देने छी खेलल दुकान पर रख देने छी से आ बुझै छी एगो 100 टा गैर पढ़ देबै ओकर ताकत नहीं छै हमरा मुंह में भरना दे दे तोरा भरना त नहिए देतो हट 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 हे देखी भैंस चल गेलै हे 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 आ बहाना लगेते ना बहाना बहाना लगबै छै एक रति मिलाइए के कहियो ओकरो पढ़ै ल पढ़ै टाइम में पढ़ा दियो कथी करते एकटा बहिन जे बियाह कए देबै ओहो अपन चलि जाइत रहतै 5 7 लाख से तब त हमरा देखऽ पड़तै कि नहीं देखऽ पड़तै हां देखऽ पड़तै कामो सिखबऽ पड़तै आ सर सब काम अथी करऽ पड़तै ओकरा ओना के दुलार करबै त और दुलारू भ जेतै हमर नहीं। नमस्कार हम राम खेलन। नमस्कार हम फुलचोभी। नमस्कार हम दशरथ। ई वीडियो ये हम सब बनेलु ह एगो मनोरंजन खातिर मात्रे बनेलु ह वीडियो। यदि वीडियो अपने सबके नीक लगे तो लाइक शेयर सब्सक्राइब और बेल आइकन घंटी के दबेबे टा करबै। नमस्कार। जे टूटी फूटी हेतै ओकरा कमेंट में जानकारी कए देबै।